कते जरि गेलै कराइ। कनिया, हाँ। जा कनिया, आइ तू हमरे कल पर चढ़ेला बर्तन धोअ, तोरा कल में कथी भेला? नहीं काकी, हमर कल बिगड़ गेली, ओहि दुआरे अइली अहीं कल पाय बर्तन धोए। कनिया। हाँ माय। एगो बात सुन लिअ ग। कथी? सुन लिअ ग जे तोरा घर में ढौआ चोरी भ गेलै। हाँ ये माय, घर में चोरी तऽ भेलै या, आ हमर साउस नहि से हमरे ऊपर इल्जाम लगा देलकै। एकटा बात अहीं कहियौ तऽ माय, कोई चाहती अपना घर वाला के पैर पर अपने कुल्हाड़ी मारेला? आ एगो बात कनिया, अर्जुनमा के नौकरी लगल कि नहि? हाँ ये माय, नौकरी कतऽ से होते? ओहि नौकरी खातिर तऽ ओकरा पैसा लायल छलै, जब पैसे नहीं तऽ ओकरा नौकरी कतऽ से होते? एकटा बात कह तऽ कनिया, तोरा अंगना घर के जाइ छ? कोई जाइ छ थोड़ी से? तोरे के साउस के काम हेतौ, ओहे एक नंबर के लबरिया चोरनी। हे कनिया, हम एगो बात सुन लिअ ग। कथी सुन लिअ माय? सुनलियै तोहर साउस ने अर्जुन का लवली के शादी करवाबा चाहै छ, हम सेहे सुनलियै। कथी सच है ई बात? नहीं माय नहीं, हमरा ई सब के बारे में तो कुछो नहीं मालूम। हाँ तो से है, ओइ बात से पर ध्यान देना रहियो, एते सुधुआ नहीं बना, न तो घर वाला का कोई छीन लेता, बुझलह कि नहीं? होती माय, हम ध्यान देब। आ ओते सुधुआ बन के नहीं रह, सुधुआ बनबा तो घर आश्रम नहीं चलता ओना के। अर्जुन, रे अर्जुन, अर्जुन। आय। कथी सोचै छै? नहीं, उहे नौकरी तोकरी के बारे में सोचै छलियै कि केना करू नहि करू। तऽ आब नहि भेलौ नौकरी तऽ एना बैसला से घर में काम चलतौ कि कुछ न कुछ तऽ करे पड़तौ ना। तऽ कथी करी हो, काम के तऽ भाँजे नहीं लगी है। तो बेटा गाम पर नहीं भाँज लगो, विदेश है न रे, विदेश में भाँज लगो। ये गाम पर कमाला से कर्जो बढ़ जा सत्तो कहता। देखो हम 2 रुपया कमेबै लेकिन अपना गांव में कमेबै, हम विदेश तिदेश नहीं जेबो। विदेश न जेबे तो बूढ़ में जब हम कमाई रे, ई कर्जा वाला सब जे हमरा गर्दन में गमछा बांध के जे कुत्ता जका घिचिया दीते तोरा निमन लगतौ? कुत्ता जका केला घिसे तो जमीन जायदाद बेच दो, सधा दो कर्जा। जमीन जायदाद बेच के सधा दी कर्जा? ने जमीन जायदाद धके दे तोरा ही कर्जा आन देने। हमें अपना कहता खूनो जे बेच देबे त सतु कर्जा। जमीन आओ आओ जमीन वो तो बन के पड़ल आओ ले ना। अब बाप से तोरा कौन मतलब हो? बाप के कोई मारो कोई पीटो तोरा नहीं मतलब, ले छोड़ दे मारा दे। हो बाबू विदेश जाय जे कहै छ, नहीं पासपोर्ट लगल हो नहीं वीसा लगल हो, त अखिनते के अखिनते चल जाओ विदेश कहता। सब चीज भ जतै, खाली तू जाय के लागी तैयारी होबी तब ना। बेटा रे चिंता नहीं कर, पासपोर्ट हम लगा देने छियो आ किछे दिन में तोर वीसो चलि अतौ। कनिका दिन में वीसो आबे वाला है। आइए तू केकरा पूछ के हमर पासपोर्ट लगा देली गे? देखिए हम सोचे छी एकरा लागी आ ई केना हमरा पर सोचे है रे, हम तोरे भलाई के लागी एते कैलू ह। नहीं नहीं एको बाजी पूछ त लीते ना कि विदेश बेटा जेबे कि नहीं जेबे, अपने मन से लगा देली सीधे पासपोर्ट, हम नहीं जबू विदेश तिदेश। आई रे तू तो अखने कहत रहली है जे वीसा नहीं है तो पासपोर्ट नहीं है, आय आई अभी जे मतारी एते चीज कह देलकू आ कहै छी विदेशे न जेबे। नहीं जो नहीं जो अर्जुन बा, हम जाइ छी दुनू प्राणी अभी के माई के खाए, कोनो गाड़ी वाला ठोकरा देती मर जाबो। ओ बाबू सुन नहीं ने चुपा नहीं काना, तू सब ये चाहे छे ना कि हम फिर जाए मौत के मुंह में, ठीक है हम जाबे विदेश चलो ना मन खुश दोनों कोई के चुपा चुपा नहीं काना। जे हम चाहे छलिए सेहे भेलै, हमर रास्ता क्लियर हो गेलै। आब हु त चल घरे, पहला टेंशन कर छ, चल चल। बाबू के तो हम हाँ कह दिलिए, लेकिन हमरा जाय के तो किनको मन नहीं करी है। हे भगवान हम एहन कोन गलती कैलियो, पूरा दुनिया के टेंशन तू हमरे ऊपर बजारि देला। जे चीज हम नहीं करऽ चाहै छी उहे चीज तू करेला हमरा मजबूर कऽ देला। हम केना के विदेश जइए, केना के काजल के मुँह देखबै, कोन मुँह से कहबै कि हम विदेश जा रहल छी। ओकरा तऽ हम वचन देले छली हे भगवान, हम तऽ कहै छियौ दुनिया में तू हमरा बेकारे में रखने छा, बोला ला तू अपना शरण में। कथी करू हो भगवान, हमरा तऽ जीव नहीं जिए दै हा नहीं मरे दै हा। अर्जुन कैला ओते टेंशन में छ, अकेले गाछ में बैठल छ? हम कैला टेंशन में छी या नहीं छी से सब बात तोरे कह दियौ, जरूरी है कहना है। जतऽ जाइ छै ततऽ चुपे चापे चलि जो। देखी अर्जुन, हम तोरा से प्यार करै छी ना, ओहि लागी तोहर फिकर करै छी। तू केना छै नहीं छै ओ बुझला ना, मन व्याकुल होइत रहै। हे तोरा नहीं सोचे पड़ते हमरा बारे में, हमरा सोचे लागी हमर आदमी है। देख अर्जुन, तोरा लागी अभियो हमरा तरफ से ऑफर खुला हो, तू हमरा से ब्याह कर लेबा ना, तोर जिंदगी सवार देबो, खुशिया ही खुशिया रहतो, कोनो चीज के टेंशने नहीं रहतो तोरा पास। गे लवली, तो अपन पैसा तो अपने पास रख, आ एगो बात कान खोल के सुन ले, कहियो भी ढौआ से प्यार नहीं मिली है। रह गेली बात हमर गरीबी के, हम नूने रोटी खेबै लेकिन हम अपन पैसा के खेबै, तोहर पैसा के नहीं खबो हम। देख अभियो तोरा पास टाइम हो, अभियो तू हाँ कह देन, बाद में तू एहन पछतेबे ना तभी हम तोरा पास नहीं रहबो। गे गे कथी जबरदस्ती चली है आय। अरे गेली बात प्यार के, तोरा से 1000 गुना प्यार करे वाली है हमर घर वाली। आ वही दिन एक थप्पड़ जे रियू मारने बिसर गेले, चुपचाप ऐसे चल जो, वही दिन तो थप्पड़ रियू मारने हाथ से आई लात से मारबो सीधा। ठीक है, आज तू हमर बात नहीं माने छे ना, लेकिन हम तोरा लागी तोरा घर के गार्जियन के लागी सोचे छी कि गरीबी से के हम लोग के निकाल देबो, लेकिन काल के दिन तू अपने देखबे हमर कुछो नहीं जाई। हाँ जो ना जे होते से हम देख लेबै। जाई छी ना, लेकिन एक दिन हमर याद यो तो। एक तो मुँह निकाना बीच में दुकान, कत्ता कहाँ से चल भैया, दिमाग खराब करे। हाँ तो की की कहै छी? घर में चावल सठि गेल यऽ, नहि कोनो तरकारी तीमन सब छै, नहि तेल छै, नहि दालि छै, कथी करू हम? कतौ से ढौआ के व्यवस्था करबै, घर में सामान लाबि कऽ देबै तब ने कुछो करि देबै हम। देखियौ खर्चा ओतबे है, आमदनी एको रुपया नहीं, तऽ कतऽसँ होतै? कते से तऽ कर्जा लऽ लेलियै, ओकरो देबऽके है, आ तब हम आब के देतै कर्जा से पहिले कहू? सबसँ तऽ छी लऽ लेने। पेट मानत? कते दिना भूखले रहबै? कोनो तऽ व्यवस्था करे पड़त नहि। जाउ ने घर में जाउ, जे है से से बनाउ। केना हो रामनारायण भाई? हाँ ई की सुनलो भाई, आप बैठ बैठा से एकटा छोड़। बैठ बैठ बैठ। नहीं नहीं एहनो कतौ होइ छै आँय? तोरा बजलियै आब कागज कऽ ले पाइ, तऽ तोरा हम पैसा तऽ नहीं ने देने छियौ, तोरा हम कर्जा ब्याज पर देलियौ, तऽ कागज तऽ बनेबह ने। कागज नहीं बनेलियौ ताहिमे हमर दोष है? तो कहला चलो हम अबै छी कागज बना दिया, तो अयबे नहीं कला, हम कागज केना बनिए से कहत। अच्छा चल तऽ अखने कागज बनाब चल। हे तऽ हमरा लग अखनी एको गो रुपया नहीं है जे तू हम कागज बना देबे। हाँ तू ही यदि देबहो लिखाय तऽ चलो बना दै छियौ। नहीं नहीं तोरा हम बेवकूफ नहीं करब छियै आँय? तोरा ढौआ छै या नहीं छै हमरा मतलब नहीं, चुपचाप हमरा ढौआ लाब। ए ढौआ नहीं रहतै तऽ कतऽ सता दियौ तोरा? तऽ कैला ले ला, ले ला, खाली चट्टे ले चली छ। ई जे घर पैस के एना बजै छथिन, हिनकर पैसा तऽ हम दुनू प्राणी बेमानी तऽ नहीं ने करि लेबै, लेना छै तऽ देबै नहि, टाइमे से नहीं देबै। आब हमरो सबके हाथ में नहीं छै, एते तऽ तुरते दऽ देबै। पाई के मामला में हम बेटो पर विश्वास नहीं करै छी। तो जे एते बजै छा तो कोनो हमरा फोकट में हाथ पैंच देना छा ढौआ कि ब्याज लेबा? आँय आ नहीं मानबा तऽ ठीके हम उपाय करै छियै आ तोहर पाइ हम दऽ दै छियौ, 4 दिन ठहर। जल्दी जल्दी है तो हमर पाई हमर घर पर पुगा दे, तो घर पर सरकारी ताला मारबा बुझला कि? अरे कैला पिताइ छा तो ढौआ नहीं देने आ पाई लऽ लै छै ने पितौ। हाँ 4 दिन में तोहर पाइ हम जा तऽ तू आदमी सुनि ले। होतै टाइम से दऽ देबै। औरी के ना ना देखबै जा ना 4 दिन पाइ ले लेखा पाइ। हाँ तऽ पाइ लेने छी तऽ की भऽ गेलै? बात करऽ आबै छै। हाँ। गे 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 कथी कहै छी बोलू ना। आइ गए घर वाला के कोन जादू मंत्र मारि देने छी जे हमेशा तोरा पच्चा पच्चा घूमत रहै हौ? ए घर वाला ही हमर तऽ हमरा जरे नहीं रहतै तऽ केकरा जरे रहतै? जहन तोरा में कथी जे हमरा में नहीं है, अर्जुन तोरा पच्चा पच्चा एनी टाइम रहै आ हमरा पूछबो नहीं करे है। ए घर वाला ही हमर तऽ हमरा नहीं पसंद करती तऽ तोरा करतौ, तू छी के ओकर से? तू ना ओकरा लाइफ में आई एली, हम ना ओकरा लाइफ में कहिया से छी आ मन से ओकरा से प्यार करै छी। अर्जुन के पाबऽ के लागी ना हमरा जे हद पार करऽ पड़तै करबै, बुझली ना? तू अर्जुन से प्यार कर छे मगर अर्जुन हमरा से प्यार करे आ तू ई दिमाग से ई भरम निकाल ले कि अर्जुन तोरा से प्यार कर तू कहियो। गई सौतीन, तू अर्जुन के छोड़े के लागी कते पैसा लेबी बोल, हम ओते पैसा तोरा देबो, लेकिन तू अर्जुन के लाइफ से निकल जो। गे तू प्यार के पैसा से खरीदा चाहे छी? प्यार पैसा से नहीं मिली है, प्यार तो दिल से होई, दिल से। उहो हम अर्जुन से सच्चा प्यार करै छी दिल से। आ तू जे ई सोचै छी कि अर्जुन के जिंदगी से हम चलि जेबै, अपन जान दऽ देबै से मंजूर, मगर अर्जुन के जिंदगी से हम कहियो भी नहीं जाए वाला छी, बुझली है? तू एगो बात याद राख ले, जे चीज हमरा प्यार से नहीं मिली ना ओकरा हम छीन लै छियै, आ अर्जुन के ना तोरा जिंदगी से अलग कऽ के रहबो, ई बात तू हमरा से लिख कऽ लऽ ले। तऽ तोहू सुन एकटा बात कान खोलि कऽ, हमरा अर्जुन के तऽ भगवानो नहीं अलग कर सकी है, आ तू तऽ कहा एक घमंडी लड़की घटिया किस्म के छी। तू देखे ली है ई चीज, चल निकल ऐसे, जो जो तोर बाप के नहीं लगल, निकल ऐसे। तोरा सोच पर तू हमरा अर्जुन के अलग कर के लाग। तू देख ली है एक दिन नहीं वही अर्जुन के अपन घर वाला बना कर रही ना, हमरा नाम नहीं लबली, तोरा से तो केहनो के अलग कऽ के रह। नहीं भेल बउआ के जल्दी से निकालू ना, समय भऽ जती फेर। गोसाई के गोर लगेलिए बउआ के? हाँ गोसाई के गोर सब लगा देलिए।